जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। बाबा। हाँ, इधर आओ। बाबा, मैं कैसे कैसे जाऊं, हमको तो समझ नहीं आ रहा है। सुनो। क्या? देखे देखे देखे। क्या? हाँ, वेशभूषा तो बढ़िया बनाई हो। भीख मांगने के हर घर में जाना। और जहाँ भी देखना मौका, वहाँ से बच्चा चुरा करके और वहाँ से निकल जाना। तो फिर पकड़ लेगा तो फिर? अरे पकड़ेगा तो उसका जिम्मेदारी हमारा है ना, उसकी चिंता तुम मत करो। देखो, विदेश में जो है ना, बच्चा सबका बहुत डिमांड है। बड़ा बड़ा सेठ व्यापारी सब जो है, उस सबको नौकर के लिए बच्चा का बहुत जरूरी है। आखिर आपको इतने बच्चा ला के दूंगी, लेकिन मेरा क्या मिलेगा? देखो, विदेश में जो है ना, एक बच्चा पर 1 करोड़ रुपया इंडियन मिलता है। इंडिया? हाँ। 1 करोड़? हाँ, तो तो उसमें मेरा से क्या मिलेगा? 25% दे देंगे। 25%? हाँ। यानी कि 25 लाख? हाँ। 25 लाख तो आज तक कोई बिजनेस में नहीं मिला था। मिला था? नहीं। नहीं, नहीं मिला था। नहीं, आप तो ये ललमुनिया, आप तो मले माल हो जाएगा बाबा। सुनो। अच्छा क्या? 100 बच्चा का ऑर्डर है। 100? हाँ। 10 दिन के अंदर में 100 बच्चा का। बच्चा? अगर उससे ज्यादा हो गया ना तो बोनस अलग से मिलेगा पर बच्चा जो है। अच्छा। 10-20 हजार रुपया ज्यादा मिलेगा। बाबा, आप चिंता नहीं कीजिए। हाँ। ये ललमुनिया मेरा नाम है। हाँ। और बच्चा चोरनी। और 100 क्या बात कर रहे हैं? हाँ। नहीं तो हो सकता है तो डबल टेबल लेकर के मैं आऊंगी और चंद मिनट में मैं गैप करूंगी। कैसे करूंगी सब मेरे पर छोड़ दीजिए बाबा। अरे, इसीलिए ना हमको जब तुम्हारा नाम बोला ना, और तुम्हारा सूरत शकल देखे ना, तो हम कहें कि यही जो है हमारे मकसद को पूरा कर सकती अच्छा है। ठीक है बाबा, मैं जरूर आपको मकसद को पूरा करूंगी। हाँ। लेकिन जितना मांगूंगी मुँह मांगन आप दीजिएगा, मुँह करिएगा अरे नहीं। मेरे तरफ से अलग बोनस रहेगा। निकलो निकलो निकलो। ठीक है बाबा, मेरे लेकिन को आशीर्वाद दे दीजिए अच्छे से। एकदम आशीर्वाद दे देते हैं। दिल से आशीर्वाद देते हैं। ठीक है हाँ, बाबा। जाओ थोड़ा बच के, होशियारी से, जहाँ देखना कि ज्यादा ज्यादा बस्ती वाला है ना, तो एकदम से बन जाना जादूगर। बाबा, आप समझाइए नहीं, हाँ। क्योंकि मैं चेली किसका हूँ, घंटी बाबा को। हाँ, मैं जा चलो, रही चलो, हूँ। चलो चलो। बाप रे बाप, 100 क्या 50 गो बच्चा अगर ले आई ना तो हम तो पहले माला माल हो जाएंगे। और उसके बाद इसका देखा जाएगा कि क्या करना है, इसको कितना देना है। पहले बच्चा तो चुरा करके लाए। कहाँ गले गे साइदुलरी सो? गे देने गे। गे भाई दुलरी साइदुलरी सो गे कहाँ छे गे? गे मैयो। गे खोई छी गे। गे भातरी सो। गे से लखा बैठल रह सुतल रह नहीं दऽ रहल छी गे। लेकिन नहीं दे। लेकिन एतेक हम ओहि टोला एहि टोला घुमि लेलियै, एकोटा जे छै से बच्चा छोड़बा सब नजर नहि आबि रहल छै। आब हम कोन जवाब देबै? आँय, किया तऽ हमरा तऽ 10टा बच्चा जे छै पुराबैके छै ने, हमरा तऽ किछु नहि फुराबैए। लेकिन एम बना कऽ एलियै हन, कतहु ने कतहु तऽ बच्चा मिलबे टा करतै। गे कहाँ गेलै गे? गे कोइ नहि छी गे। अच्छा, ये तो मोटरसाइकिल तो ये तो छै, लेकिन जरूर एतऽ कोई ने कोई तो हेबे टा करतै ने। गे मैयो सब, गे साई दुलरी, गे कोई छै गे? गे साई के दुलारी, गे 1 पैसा देबे तऽ 1000 पैसा भऽ जेतौ गे। केहन के मुँह देख कऽ एलियै, एको गो नहि भेटै छै गे दाइ। गे दाइ, कोन उपाय करबै से नहि जानि, कतऽ हम जाइए से नहि। गे कोइ छै गे? गे दऽ दे कुछो गे। कतौ नहि भेटै छै। गे कोइ नहि छी गे। एकोटा बच्चा तऽ नजरे नहि आबै छै। लगै छै गाँवमे एकोटा आदमिए नहि छै ने, बूढ़सँ लऽ कऽ जवान बच्चा तक, औरतसँ लऽ कऽ महिला लड़की कोइ नहि नजर आबै छै। के कोइ छी दाइ सब गे? गे मैयो, के दाइ एगो मनसा तऽ आबि रहल छै हैं अपन रंग बदलऽ पड़तै ए भैया हाँ हाँ आ दे दऽ कुछो अच्छा अच्छा घर पर सब अबै छी हमरा लग तऽ किछो नहि यऽ लेकिन व्यवस्था कऽ के हम अबै छी अहाँ शान्त रहू तुरंत ए कुछो नहीं चूल्ही लगना कुछो नहीं दिए बाल बाल हम बच गए नहीं तो अभी तो हमारा बैंड बज जाता का करे सोने जाए गे मैयो सो एकोटा नहीं बच्चा बचल खसवा एक बच्चा नहीं मिल रहा है मेरे क्या समझ हो रहा है क्या हो रहा है नहीं हो रहा है समझ नहीं आ रहा है मैं क्या करूं जल्दी बच्चा मिलो my God मैं क्या करूं क्या साहेब को जवाब दूंगी समझ नहीं आ रहा है एक भी बच्चा मिल जाएगा ना मैं यहाँ से इस गांव से जल्दी पार हो जाऊंगी मैं तुरंत दूसरे गांव में इंड कर जाऊंगी गे दैयो सो गे दैने कुछ गे गे भूखा लगल छै के भूखल प्यासल के पेट भरे ने गे गे भाई दुलरी सा ओह, एको गो नहि आबि रहल छै ई तो घर में बुढ़वा बुढ़िया है एकोटा नहीं है इसमें बच्चा सब ठीक है आगे बढ़ते हैं बेटा रे तखन खा लेलहुँ भरि पेट आब सुति रहू बुझलहो लोक नहि जाइ छै ककरो अङ्गना घर आ उठियह ने तब हाथ मुँह धो कऽ पढ़ै लए बैठ जइहो की अच्छा बच्चाके काम उएह छै अङ्गने अङ्गने बुलबो हो देखै छौ छोरा सब मारै छै पीटै छै कते सब झगड़ा लड़ाइ करबै की ने हँ सुति रह सुति रह हमर बेटा आ गे निनिया सुति रहतै बाबू माथा नहि धोके नहेलही तू देखी तऽ माथामे कते गन्दा छौ हँ भरि दिन बौआइके चक्करमे देखै छहो हँ कोइ कहतै जे बच्चाके अन्न पानिसँ भेंट छै आ दुबरा गेलै केहन हमर बेटा हँ देखी गे तुरते नीनो पड़ि जाइ छै भरि दिन अथी करते रहै छै तऽ नींद नहि पड़तै बस कोरामे सुततै आ तुरते नींद पड़ि जाइ छै एतऽ तऽ हमर काम आब बनि जेतै हँ एकरा अपन हम मोहनी मंत्रसँ एकरा मोहेके काम करबै तखने जाके ई बच्चा हमरा हाथ लगतै आब अपन मोहनी मंत्र आब एकरा हम अपन जालवा दिखाबै छी तखने बच्चाके लऽ कऽ चट सने सटाक सने सिटी गलीसँ निकलि जेबै गे लक्ष्मीनिया गे कुछ दे देने गे कथी लै छी गे कुछ खाए पिए ला दो दे गे कथी लेते गे खाए पिए ला हाँ लेकिन तोरा घर में तो बहुत बड़ा जे छै से गरह छौ गे आँय वाह यहाँ तो साक्षात नाक के डी छौ गरह छै हाँ कथी के गरह छै साक्षात जे छै से नाक के डी छौ आ एतऽ जे छै से बहुत बड़ा जे छै से गरह लागल छौ लेकिन तू गरह नहि कटबै छी नहि तऽ तोरा 121 तुरत भऽ जेतौ तोहर दिमाग आर खराब भऽ गेल नाक के डीप पर कतौ गरह आबै छै गे सही दुलरी ए गे नाक के डीग छलौ लेकिन एखन नहि छौ एखन एहि पर जे छै से नजर गुजर के प्रकोप छौ ताहि दुआरे नाग जे छै से एहिठमा से चलि गेल छथुन सुन सुन ई हमरा नाग डी रहो आ या चाहे नागिन डी रहो समझ गेलौ तोहर राम कहानी हमरा सुनै के नहीं की थी लै छौ चाउर लै छौ कि गहूम लै छौ कि कथी लै छौ गे कुछो तऽ दे दे अच्छा ठीक छै हम नहि आबै छियै खाय लए रोटी बुझलो हाँ एहि तक बकर बकर शुरू भऽ जेतै हम्म, मेरा भोजन रोटी तुम लाने गई है लेकिन मेरा तो भोजन मिल गया है यो अच्छा से मैं पेट भर के खाऊंगी। लेकिन जल्दी करो ललमुनिया, समय लग जाएगा तो बैंड बज जाएगा। जय मां काली जय। हाँ, हो गया मेरा काम तमाम। अब इसको याद नहीं रहेगा। कोई नहीं देखा। हेलो ना हैं मैं कौन हम पेटो नहीं छे भूखे नहीं छे मैं गे गए हमरा बेटा के लग गेल धोती गए बेटा ना कत गेल हमर बेटा के मैं गए गए ना या कत गेल या दौड़ नहीं या गए हमर बेटा के गए मैं मैं गए धोती लागल हमर बेटा के गए। की भेलै ये? कथी लए कनै छियै? नहीं नहीं यो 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 हमर बेटा यो यो हमर बेटा की भेलै गे छोड़ा के की भेलै? एगो मौगी एले भीख मांगे लकर का ड्रेस पहन के। हाँ। कल के हमरा कुछ खाए ले दे ओइ धची बेटी ले गेलिए रोटी आने ला बउआ के सुता के हमरा बुझाई हमरा बेटा के लक भाग गेल। बाप रे बाप गे भीख मंगिया सब किया तू घर में टपे दे छ? बेर बेर तोरा मना कर छियौ कि कोनो अनजान सुनजान आदमी के घर में नहीं टपे दे। सुनो ना सुनो ना सुन भाई कथी चल खोजे ला देखी कत गेल नहीं गेल चल चल कत लक भाग गेल नहीं गेल भाग गेल। बाप रे बाप बाप रे ये बेटा कनी चल गेल बौआ रे रे बौआ एगो कुरनिया आके आके देखो भीख मंगिया के देखलिए हां आयल छलै हाँ। बाबा कमहर गेलै से नहीं देखो। देखलिए नो जब एनिया लक के भागल होतै चलू चल चलू। बाप रे बा कतऽ चल गेलै हमर बेटा से नहि जाय रे बौआ छे रे कतऽ चल गेलै रे बाप रे बा अकेला। मैं मले माल हो जाऊंगी, जल्दी लेके भाग। कोई भी नहीं देख रहा है। मेरा ही नाम था ललमुनिया, मैं किसी को हाथ लगने दूंगी? इसी तरह बच्चा के लिए कतऽ लऽ के चल गेलै? कहै छी कि नठिनिया उठिनिया भीख मंगिया उख मंगिया के घर में ना घुस दिया त बेटा रे रे कहाँ कतऽ नजर में आबे जाए हमरा बुझा कतऽ लऽ के तऽ भागि तऽ नहि गेलै कि बेच लेलकै मारि देलक की केलक नहि गेलै बेटा के। अरे कितना देर लगा दी, अखन तक नहीं आया है। ट्रक लगा हुआ है और साहब का फोन आ रहा है कि कै गो बच्चा हुआ उसको पहले भेजो। अरे कहे थे एको दूगो हो जाए तो तुम यहाँ दे जाना और उसके बाद फिर निकल जाना। कोई आ नहीं ना रहा है। इतना लेट काहे लग गया? कहीं पकड़ा उकड़ा तो नहीं गई है? घबराहट भी हो रहा है। अभी कोई नहीं है, मैं तो किसी तरह से चलो। मेरा नाम ललमुनिया है। अब बच्चा कितने बच्चा को चोरी करके मैं सप्लाई कर दिए हैं, आज तक तो किसी के मैं हाथ नहीं लगने दिए हैं और हाथ लगने देंगे। बाबा किधर गया? इधर आइए ना बाबा, मेरा समझ नहीं आ रहा। चले लीजिए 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 लीजिए। हाँ तो क्या लेके नहीं आएंगे तो क्या? चलिए लीजिए, सुलाइए सुलाइए सुलाइए। बेहोश है। मैं आपको बोले थे ना, देखिए मैं चंद मिनट में बच्चा को ले आई। अरे कोई देखा नहीं ना? कौन देखेगा? आपको पता है आज तक ललमुनिया किसी को हाथ नहीं लगने दिया, इसको हाथ लगने देंगे? इसको माँ बाप को कोई किसी को पता नहीं है। बाप रे, ये बच्चा तो बहुत सुंदर है देखने में। इसका तो दाम हमको ज्यादा मिल जाएगा। ज्यादा मिलेगा। अच्छा तुम्हारा भी कमीशन देंगे ना? बढ़ा करके देंगे। हाँ बढ़ा के देंगे। क्योंकि 25% बोले है ना? 25% तो देंगे ही, इनाम भी बोले है ना। अच्छा अच्छा बच्चा रहेगा ना तो उसका 2-4% ज्यादा दे देंगे। ठीक है बाबा, अब झोला में भरिए ना, जल्दी यहाँ से गायब हो गए क्योंकि अब गाड़ी का भी समय हो गया है। देखिए सब अब खुलेगा। बाबा वो क्या देख रहे हैं? जल्दी सब लोग पैक कीजिए। अरे रुको रुको, पहले बॉस से बात कर ले। क्या बात नहीं की इतनी देर से? अरे बच्चा हो गया तो। गॉड क्या कर रहा है मेरे। हाँ सर नमस्ते। बाप रे बाप, अभी सर एक बच्चा हुआ है। एक बच्चा हुआ है? अरे आप 50 गो जो है ना हाँ। वो ट्रक में रखे हुए हैं। जी जी मैं जो दिए 9 गो, 10वां बच्चा है ना। हाँ तो तुम्हारा हिसाब अलग होता है ना। हाँ ललमुनिया जो है ना, हाँ 10 बच्चा हाँ, दिए, 10 बच्चा लेके आई है। हाँ। अभी मेरे पास एगो सोया हुआ है। हाँ 50 गो ट्रक में है, भेज दें। जल्दी अच्छा ठीक भेजिए ठीक ना। ठीक है ठीक है। My God, कोई देखेगा तो मेरा बैंड बज जाएगा। जल्दी जल्दी पैक कीजिए। तारे था ता बच्चा को होश आ जाएगा, मैं जल्दी जल्दी अरे बेहोश- नहीं होश आएगा ना, देखते रहो देखते रहो। लो इसमें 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 डालो, इसमें डालो बच्चा को। जल्दी जल्दी। हाँ इसमें ये खोलिए ना, my God, जल्दी जल्दी खोलिए ना बाबा, क्या कर दिए आप, समझ नहीं आ रहा है मेरा। हाँ, चलिए इसको पकड़िए बच्चा को डालो। पकड़िए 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 ना, जल्दी रखिए, जल्दी जल्दी पैक कीजिए ना। जल्दी बढ़िए बढ़िए, जल्दी यहाँ से गायब कीजिए, जल्दी बांधिए कस के। चलिए। अरे बाप रे बाप, रख ये तू ही गेल छला हमरा के नाम मांगे ले, भीख में के मांगे के बहाना कर ले, आ तब तू हमरा बच्चा के उठा के लला चला के बेचोनिया मारे एकरा। सुनिए ना, ये भीख मांगे के भेष बदल के तू आबै छै। बल्कि नहीं, मैं इस रास्ते से गुजर रही थी। अच्छा। तो ये बाबा ने बच्चे को, तो मैं खोल रही थी, बांध करके बच्चा दौड़ रहा था, मैं छीन करके खोले। ये बाबा के करतूत है, मेरा नहीं है। अच्छा, मांगे ला तू ना गेल छला, मांगे ला तू ना गेल छला, मांगे छला, मांगे ला। सुनते ना, ये हमको कहा क्या कि हम बच्चा चुरा करके देंगे, और उसको आप बेचिएगा, हमको पैसा दीजिएगा। दुनू के मिली भगत, झूठ में मैं हाथ दुनू के मिली भगत। बाबा मेरे को क्यों फंसा? यो ना दुनू नहीं सुनो, थाना के फोन कर। नहीं, बच्चा के पहले ठीक कर। मैं बहन बता कितना गैंग है, बता कितना गैंग है तुम्हारा? हम लोग का गैंग तक नहीं है। झूठ बोल रहा है। अरे बाप रे बाप। जाओ, तो सब ओना नहीं सुनते। पहले बच्चा को ठीक कर, बच्चा बच्चा के को ठीक मेरे कर। नहीं जाने, वो जानेगा, उनको बोलिए। बच्चा के ले ली तू, गाय से उठा के ले ली तू, तो ठीक क्या करते, ठीक कर बच्चा के, ठीक कर मैं ठीक कर रही हूँ, जल्दी ठीक कर, ठीक कर रही हूँ, ठीक कर रही हूँ। बाप रे बाप, ये कल में भिखारी करो निया सब पर भरोसा करते एकरे सबके चक्कर में न मारल गेलै। निको निको आदमी सब भिखारी, निको निको भिखारी सब बदनाम भ जाए एकरे सब के चक्कर में। बाप रे बाप, केना लोग के बाल बच्चा रहतै। जल्दी ठीक कर। बेटा बेटा उठा त, चल एकरा दुनू के ए भागता है का, एकरा पकड़ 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 के रख। पुलिस से डर होता है, अब पुलिस से डर होता है, अरे बाप रे बाप, अब पुलिस से डर होता है, पुलिस से डर होता है। चल मेरे को छोड़ दीजिए, मेरे से क्या कसूर है? हमरा बेटा के लके भागली ही, हमरा बेटा तोरा को मैं नहीं नहीं भागे, पूछिए ना, सब दादागिरी निकाल देबो। बच्चा सन सन कमीनी सबके, कमीना सबके खातिर न जाने अखन मासूम भिखमंगा सब ओकरा पेट पर आफत पड़ल छै, लेकिन डरे भीख मांगे ला नहीं निकले छै। नीक नीक बाबा भूखे अखन मर रहल छै मठ मंदिर में बैठ के, लेकिन ओ मांगे ला गाँव पर गाँव नहीं निकले छै। तोरा सब सन के न कमीना कमीनी सब पूरा माहौल खराब करके बदनाम। चल घींच के ला, चल जाने सामने कर, चल सुनिए ना, मेरा छोड़ दीजिए, मेरा छोड़ दे, चल चल तू चल घींच के ला, चल कर ला, चल घींच।